नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी अपने लोकनि के। और कही जे रंग बिरंगक गपशप हम अपने लोकनि के बीच अपन चैनल राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम से रखैत आबि रहल छी और आइ पुनः उपस्थित छी अपने लोकनि के बीच किछु और टटका गप के संग। देखियो आइ के डेट में हंसनाई बड़ा मुश्किल भ गेलैया। लोग ततेक टेंशन में रहै छथिन, तनावग्रस्त, मुस्की किनको चेहरा पर नहीं, हंसै के किनको फुर्सत नहीं छनि हंसबाक लेल जी। लेकिन हमरा सनक व्यक्ति अहू में ताकैत रहै छै जे अहाँ के ठोर पर कोना हंसी आवे, एहि चीज के लेल सदैव प्रयास में रहै छी और हंसी के व्यापारी छी, अहाँ सबके हंसबऽ के काज करै छी। याद अबैया जे देखियौ टेंशन के एखन हम चर्चा केलिए तऽ टेंशन ककरो कखनो देल जा सकैया। और कोना, अहाँके हम एकटा सिंपल उपाय बतबै छी। कोनो भी व्यक्ति अनजान अहाँके रोड पर भेट जाइत, हुनका जाकऽ एतबे कहियौ, और भाई ठीक छियै ने? ओ आदमी भरि दिन टेंशन में रहत, के छलै, कतऽ भेटल छलै, किया प्रणाम केलक, हम तऽ आइ तक देखनहियो नहि रहियै। हँ टेंशन, अरे टेंशन केना देखियौ। हमर एकटा मित्र छथि, ओ 4 व्हीलर रखने छथिन। ओ बेचारे के एक दिन एहि कुहासा में एकटा लड़की के कनिक ठोकर लागि गेलै। ठोकर लागि गेलै, ई बेचारे अपन मानवता देखेलखिन। ठोकर लागि गेलै तऽ ओहि लड़की के फेर कार में लऽ कऽ डॉक्टर लग में लऽ कऽ गेलखिन। डॉक्टर लग लऽ कऽ गेलखिन, डॉक्टर लग ओकरा इलाज के लेल आईसीयू में भर्ती करायल गेलै। डॉक्टर ओकरा पूछलकै जे आप कितने दिनों से इनको जानते हैं? ओ बेचारी कहलकै जे हाथ के इशारा देलकै जे माने हम नहीं जनै छियै, सेंसलेस रहे। डॉक्टर कहलकै एखन चैन से एकरा हिनका रह दियौन। 4-5 घंटा के बाद जखन सबटा चीज भेलै, जांच रिपोर्ट सब एलै, तऽ पता चललै लड़की के 6 महीना के प्रेगनेंसी छै। हो बाबू, ओ लड़की के पूछलकै जे ये बच्चा किसका है? ओ कहलकै जो हमको लेके आए हैं उन्हीं का है। आब ई बेचारा के जे डॉक्टर कहलकै ई गप, ई बेचारा कन्फ्यूज, हौ बाबू कार से एक्सीडेंट भेने चोट लगला से कहीं एना होइ छै, हमरा नहीं बुझल छलै ई बात। लेकिन ओ तकरा बादो डॉक्टर के कहलकै नहीं डॉक्टर साहब ठीक से पूछिए जा करके, वो अभी सेंसलेस है इसलिए बोल तो नहीं, वो बोल रही हैं जो आप ही का है। अब लीजिए। अब बेचारा के डॉक्टर सब पुलिस केस बना देलकै। पुलिस केस बनेलकै तऽ बेचारा के जांच हुआ गेलै, डीएनए टेस्ट। ओहि डीएनए टेस्ट में रिपोर्ट एलै जे आप तो पिता बन ही नहीं सकते हैं। आब ई बेचारा अलगे टेंशन में जे जखन हम पिता बनिए नहीं सकै छी तऽ घर पर में 4टा केना छै। औ बाबू टेंशन के देखियौ, ककरो कखनो अहाँ दऽ सकै छियै। एकटा बूढ़ी रहथिन बच्चा लऽ कऽ कोरा में ठाढ़, बस अबैत रहे उम्हर से हाथ देलखिन आ ड्राइवर के जतऽ सीट रहे ओतऽ लपकि लपकि के बच्चा लऽ कऽ एना एना करथिन। ड्राइवर कहलकनि जे उम्हर से चढ़ऽ के जगह छै, एम्हर से नहि। बूढ़ी कहलखिन हमरा चढ़ै के शौक नहि या, कनि 2 बेर पों पों बजा दे हमर बौआ कोनैया। तऽ टेंशन ककरो कखनो दे, भगवानो के टेंशन लोक दऽ दै छनि। हँ भगवान के टेंशन कोना दै छनि? 2 करोड़ के अगर भगवान एहि बेर हमर टेंडर पास कऽ देथिन तऽ हम 2 लाख रुपैआ के जागरण करेबै। कहू तऽ 2 करोड़ के टेंडर केना 2 लाख में भऽ जेतै? भगवानो टेंशन में रहै छथिन। लेकिन हम अहाँ सबके तऽ एतबे कहब जे जकर मस्ती जिंदा छै ओ हस्ती जिंदा छै, जकर मस्ती नहीं जिंदा छै ओ जबरदस्ती जिंदा छै। तैं सदैत मुस्कुराइत रहू। याद राखब फोटोग्राफर के एक बेर स्माइल प्लीज कहला सँ यदि फोटो नीक आबि सकै छै तऽ जीवन भरि हंसला सँ जिंदगी के तस्वीर कतेक सुंदर आबि सकै छै। एहि चीज के सदैत ध्यान राखब, हमेशा मुस्कुराइत रही। एहि सब शुभकामना के संग पुनः हम उपस्थित भऽ रहल छी अगिला एपिसोड में राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम सँ। देखैत रही, सुनैत रही और हंसैत रही। धन्यवाद।